नमस्कार मिथिलावासी। आइ सोचलियै जे तिलकोरके तरुआ पर किछु देखायल जाय। तऽ तिलकोरक तरुआके लेल पात तोड़िके लेबै, ओकरा बनेबै आ खेबै। समस्त मिथिलावासीके आइ देखायब कि जे मिथिलाके जे तरुआ छै, स्पेशल तरुआ तिलकोरक तरुआ, मिथिलाके सबसँ प्रसिद्ध तरुआ छै तिलकोरक तरुआ। से आइ अहाँ सबके देखायब। तऽ जाइ छी तऽ चलू तिलकोरक पात तोड़िके लबै छी। तिलकोरक पात जङ्गलेमे होइ छै, जङ्गलमे रहै छै। तऽ दरवज्जा परमे छै कि जङ्गल से ताहि सबमे रहै छै तिलकोरक पात। जाइ छी तिलकोरके पात तोड़िके लबै छी। देख सकै छी जे ई जंगल सबमे तिलकोरके लत्ती तोड़िके लऽ एलियै, पूरा लत्तिए तोड़िके लऽ एलियै। आब एकरा पातके अलग अलग तोड़ि लेबै आ तोड़िके धरबै बाटीमे, ठीक छै? तकरा बाद फेर पिठार घोरब, पिठार घोरिके ओकरा तेलमे तेल गरम करब चूल्हापर, गैस परमे। तकरा बाद जे छै से एकरा तरब आ तहन खायब। देख सकै छियै जे पातके तोड़िके धऽ देने छी बाटीमे। आब पिठार घोरऽके प्रक्रिया हेतै, तहन छनेतै। हँ तऽ देखियौ, हैया पिठार आ हैया तिलकोर दुनू तैयार अछि। आब एकरा लऽ जाइ छी गैस पर छानऽके लेल। एहिमे आब पातके बोरबै आ तेलमे छनबै। जाइ छी चूल्हा पर, चूल्हा पर जाइ छी लोहिया चढ़ाबै लए। तेल गरम हेतै तहन बोरि कऽ देबै तेलमे, छनबै, निकलतै करकर तरुआ। गैस पर मे लोहिया चढ़ा देलियै। आब कनि लोहिया धिपतै तऽ तेल देबै। तहन वएह तेल देलियै लोहियामे। आब तेल गरम होइ छै, तहन हैया सामान सब तैयार कयल छै, धऽ के देबै ओहिमे ततरा। तेल गरम भऽ गेल छै ने, आब पात तिलकोरके पात पड़ि रहल छै। तहन एकरा बादमे एकरा तरेतै एकदम जबरदस्त। तहन देखायब अहाँके केहन तरुआ होइ छै तिलकोरके। देख रहल छियै, इएह तेल पड़लैए तिलकोरक पात। एक साइडसँ भऽ गेलै, एकरा उल्टायल जेतै, तऽ उल्टा कऽ ओहि साइडसँ तेल जेतै। देखलियै, ओहि साइडसँ भऽ चुकल छै। आब ओहि कातसँ जे छै से ओकरा तैरल जेतै बढ़िआँ जकाँ। देख सकै छी जे भऽ चुकल छै, तरा गेल रहै तरुआ। तब एकरा निकालै छी आ तहन खाय लए बैसब लऽ कऽ तरुआ। ठीक छै, देखियौ, निकालल गेलै आओर रखने रखै छियै एहिमे, तहन जायब खाय लए। देखै छियै, तिलकोरके तरुआ आबि गेलै हाथमे, ठीक छै? आओर ओकरा उठा कऽ खाइ छी। देखियौ, ओकरा कुरकुर होबक चाही तरुआ, तहन तरुआ ठीक होइ छै। तऽ कुरकुर होबक चाही, ठीक छै? कुकुरके आवाज नहि, आवाज होइ छै ने, आवाज कुकुरके सही ने। बड़ा शानदार तरुआ बनलैए। तहन अहाँ सबके हम बताबी कि जे तिलकोरक तरुआ तऽ खेलहुँ, बड़ मजा एलै। मिथिलाके प्रसिद्ध तरुआ छै तिलकोरक तरुआ। ओ तऽ खूब खेलियै चारि पाँचटा, बड़ मजा एलै। आओर अहूँ सबके अगर नीक लगैत हुए तऽ अवश्य बनाकऽ खाउ। आओर मिथिलाके किछु लोक बाहर रहै छै, हुनका सबके नहि भेटै छै, बाहरसँ नहि भेटै छै, लेकिन गाम अबै छी तऽ अवश्य तिलकोरक तरुआ खाउ, किएकि मिथिलाके प्रसिद्ध तरुआ छै तिलकोरक तरुआ। तिलकोरक तरुआ अवश्य खायके चाही।